राम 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 राम, कते जार लगे है। हमर अर्जुन बेटा आबे है, फुकैबो नहीं करे। हमर अर्जुन बेटा अभी तक कभी रे बेटा जो मार्केट ट्राउजर जैकेट सब आनि दिहे। राम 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 राम, हे भगवान, जाड़ में जाड़ एते केला कऽ दै छौ आ गर्मी में गर्मी एते ज्यादा कऽ दैत रहै छौ। ओहि घूरासँ जाड़ नहि जेतै। अर्जुन माँ अभी तऽ सीधे कहबै, रे बेटा जो लाइफ दे जर्सी, एना नहि जीबो। बाप रे बा। बाबू हेला घुरा तपे है। राम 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 राम। रे रे बेटा। हाँ। अब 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 रे, बड़ जार लगे हो, जरा गेलियो। तऽ कथी कहै छ? कहलियै जो मार्केट। हाँ। जैकेट आनि दे हमरा। जैकेट? हाँ हाँ, आधा। अरे बाबू। आँय? तऽ हमरा लग ढौआ है से तू हमरा कहै छ जैकेट आनि दिअ? ए, कहै छी पैसा नहि है, कमाइ छै तऽ पैसा कथी करै छी? हौ बाबू, जते कमाइ छी से आधा से बेसी ढौआ मालिके पर है, तऽ बेसी कहाँ है देने? जो मालिक के कही जे हमरा बाबू के जार लागल है, जे ट्राउजर किनते दो तू जो। चुप तऽ कनी। अच्छा अच्छा, राम। हेलो। राम राम राम, आबे राम राम। ई घरे छी, होते होते लू आबै छी। लो ना, लो ना, आ गेली। 2 मिनट, 2 मिनट, चलि एली लू। रे रे अर्जुन, देखी तऽ बातो नहि सुनलकै, चलि गेलै। चार लोग है। अर्जुन कहैत रहे, भौजी हम अहाँसँ बड़ प्यार करै छी, अहाँ जे कहब से अहाँ लागी करब। आइ जैतै तऽ ओकरा लए हम अपन ऑर्डर करै छी, कभी ई सामान लाबि दू हमरा, तऽ लाबि दही कि नहि से तखन तऽ चेक भऽ जैती ने। आ नहि जे कहूँ कलकै आइके हमर बात, तऽ आइ दिनसँ जे हमरा घरे अयतै तऽ जे कहैत रहै चाँद तारा अहाँ लागी भौजी तोड़ि देब, ओकरा चाँद तारा पर पठा देबै हम। ओहि बुनि करही जल्दी। किनी एगो बात, आइ चौरिएमे कैला बोलेलकी यऽ? कहियो नहि चौरीमे छलै बोलेने। देखै छी कथी कहैए। चलि एली भौजी। हाँ ये अर्जुन बौआ। हाँ। ओते लेट कतऽ लगा दै छियै? नहि, घरे छलियै, दौड़ते दौड़ते एलियै। दौड़ते दौड़ते अलियै, बहाना करै छी। आँखि बैठे भौजी। अपने टोपी सब पेनने है, लेकिन भौजी पर आँखि नहि जाइ किनको। भौजी, जार लोग तै पर पेनने छियै, अहीं पर तऽ नजर हमर। चुपू, झूठ नहि बाजू। हमरा पर जे अहाँके ध्यान रहतै ने तऽ अहाँके टेंशन होइत हमरा देख कऽ, लेकिन बुझाइ देखेबे नहि करै है। कथी कहै छी भौजी, हम नहि बुझलियै। अहाँ केना बुझब? अपने तऽ सूट बूट लगैने छी, मोटका भेस्ट पहिरने छी, टोपी पहिरने छी, तऽ कतऽसँ जार होत? आ हम एकटा साड़ीमे ठुठुराइ छी से नहि देखै। तऽ अहाँ नहि पेन के आयल छी तऽ हमरा कथी कहै छी? कतऽसँ पेनहू? रहतै तब ने पेनहब। अखनी तक ली मुर्दबा ढौआ नहि पठेने है, ओहि दुआरे जाड़सँ थरथराइ छी सीधे। हे भौजी, हमरा लग तऽ कनि मनि पाइ है, लेकिन बाबू हमरा कहि देलकै नीचा ऊपर के कपड़ा आनि दिअ। दूर जाओ ऐसा, बाऊ के बड़ टेंशन हब। बाऊ तऽ आब मरि जायत, उमर तऽ बीते गेलै, आ हम एहन छी, एहन जवानी में जब मरि जायब तब हमरा लागी कहैत रहै छी चांद तारा तोड़ि देब, एकटा जैकेट नहि कीन सकै ही। तऽ अहाँ टेंशन नहि करू ने भौजी, अगिला सैलरी एतै ने तऽ हम अहाँके आनि देब। आ ई बात जे अहाँ हमरा कहै छियै, ई बात जे अपना बाबू के कहबै से अगला सैलरी अयतौ तऽ तोरा कीन देबो, तऽ नहि होतै? हाँ भौजी, सही बात कहै छी। बाबू तऽ घूरो तापि के काम चला ले, अहाँ बड़ थरथराइ आ छी। हम कोन घूरा तापब? कनिया बोरिया घर के घरे में रहै छी, आ ने जैकेट हबे ने जूता हबे। ई जुत्ती देख छी, फाटि गेल है। अहाँ टेंशन नहि लू। अहाँ कथी सब लेब से कहू हमरा। कहै छी ढौआ कमे है तऽ एकटा जैकेट आनि ने दू ताबे। जैकेट? हाँ। कते वाला जैकेट आनि दू? जाउ ने, 1000-1200 में इस्माइली वाला जैकेट बिकाइ है बड़ चिकन मार्केट में, उहे वाला लाबि दे। जैकेट मात्र? जैकेट मात्र। ठीक है, आ जैकेट जे आनि देब तऽ हमरा से नीक से हँसि के बजबी ने? अहाँ से नहीं हँसि के बाजब हम तब केकरा ला जायब हँसि के बाजऽ लागी? आँय? तऽ ठीक है, हम अखिनते आनि दै छी, लेकिन अहाँ चौरी में नहि बैठू, घरे चलू तऽ। होते तऽ चलू ने, तऽ हम अहीं दुआरे बैठल छली ग अइला। हम अखिनते आनि दै छी। घर लागल है। लवली भौजी, लवली भौजी, रोपा मुगी नहीं घर है, केकरा दी और ना? के कथी भेल? डेरा गेली है। ओहि घरे छलिया। एना या ने, अहाँ कने छली ने, जार के सामान लाबि देला, ओहनर लाबि देले लू ना। ई ओढ़ना हमरा लागी ले लिया? हाँ, 650 में देलकै गा। 650 में? हाँ। अही ओढ़ ली। बुढ़िया मौगी नहीं छी से ओढ़ना ओढ़, बुझलियै? एहन एहन जैकेट पेन्ही आइ काल्हि के छौड़ी सब, मौगी सब, जुआन की सब, बुढ़िया मौगी सब पलिया ओढ़ी। अपने ओढ़ लू, एना कह के लू। जकरा कहली से हमर इच्छा पहिले पूरा कऽ देलकै। रे ओए, हमरा से पहिले इच्छा के पूरा कऽ देला? करे वाला के कमी है लवली के। आँय? हाँ, भौजी, हाँ, अहाँ कहने छलियै हमरा कि रूपचन अहाँ जे लाइव कऽ देब जार में, हम ओ अहाँके गर्मी में अहाँके हम वापस कऽ देब। कैला कैला नहीं चाहिए यहाँ से, हमरा दिया वाला दऽ देलकै। एते मोट जैकेट सब में तऽ एक रत्ती हवा घुसबे नहीं करी। आइ पलिया में सिर सिर हवा घुसते। ओहि दुआरे कहै छी, अपना जते मोट के हुडी पहनने छी तऽ इहो ओढ़े ली। हम बुझि गेली भौजी, अहाँके हमर कोनो चीज पसंद नहीं पड़ैया। टाइम पर पूरा करी लवली के कोई कोनो चीज नहीं सब पसंदे पड़ी, आ टाइम से बे टाइम भ जाए तब नहीं पसंद पड़ी। सर, एहिमे छलै एगो एतेटा कागज जकाँ सटल, उधारि देली, आ फिरता करते कि नहीं करते? जाओ दऽ देबे कोनो बुढ़िया मौगी के पटेने होब तकरा। हमरा सबके लागी उ न है, हमरा सबके लागी ई है ई। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। आइए अहाँके कहली कहिया हम, आइ 3 दिना भऽ गेलै। 3 दिना से हम कठुआइ छलियै, कनिको माया लगै छल तरे फटै छला। नहीं, कोनो बात। नाप चुबैया पोटा पोछैया। हजार ने तोरा से राखि लू ने भौजी। जे वो बुढ़िया वाला पलिया लऽ कऽ कथी करब? लोको चार को थूक देत, कहते मोगी देखते अपने ते स्टैंडर्ड साड़ी स्टैंडर्ड आ पलिया ओढ़ने। साड़ी वरना लगेली, कहलिए भौजी हंसते बस। जा हमरा घर से। भौजी लालू ना। आ नहीं लेबे। लालू ना। आ गेली कि या? जे करते लेट ओकरा लवली करते हेट, से बात बुझलू। अब भैया लेट देखै छी एलै एखन हमर छाड़ा खर जरा जरा के आब चैलो धऽ देलियै, कखनी एतै समझमे नहि अबैया। जार एक तऽ बड़ लगैया, एके गो भेस्टमे कते जार कटैयै। ओना तऽ हमरा बेटाके हमर साइज तऽ मालूम है। छाड़ा पाइ लाबऽ गेलै, सार सब काम करा लै है आ पाइ दिअ नहि हिचकैत रही। ना दिमाग केकरो खराब। सामान नहीं लेके है अर्जुन बा है, केकरो सामान में भीरू के नहीं ताकू के नहीं। अर्जुन रे। हाँ। बेटा। होती लो कनी बाबू। के हाँ। फोन के फोन करने छला? ए वो काम के लागे छले फोन केले, हम कहली सिर्फ अर्जुन से काम कराओ और केकरो से नहीं। अच्छा ठीक है बेटा, तो नीक काम करे छ ना तो तोहर डिमांड ज्यादा करे छ। हाँ हो बाबू, ठीके बात कहलो। हम जे काम करे जाइ छी ने तो सार सब सीधे कॉपी करे लागल देख के, कोनो काम कैली तो। अच्छा ठीक है, बढ़िया काम करी तो ओने लोग के कॉपी करी। कहलियो हा कपड़ा कहाँ आनि देला? बाबू हो कते बात जे कहियो हमरा ला ढौआ नहीं है। अरे तू तो कहै छली कनी मनी है पैसा। तो कनी मनी है, आब गेल छलियै तब उहो खर्चा भऽ गेलै। अरे कथी में खर्चा भऽ गेलो? कतऽ गेल छली से? छोड़ ना बाबू, तू टेंशन कैला करी छा, तोरा आनि देबो नै। तोरी के। तब लेबे हैं जा रे, हमरा एखन ठंडा मारि दे तक जीबो नहीं करबो। देबै तू मरि जेबा तऽ हमरा कथी बिगड़ि जेती अब? रे सर, तोरा लागी हमरा एते चिंता आ तो हमरा एको रत्ती फिकर नहीं करै छै। अच्छा ठीके है, हमहूँ देखै छियौ तो कहिया तक कीन कऽ लबै छै। केकरा प्रयास करू, बेटा तऽ हमरा एके गो है, घूरे के आस करै छी तबे। कते कते हाथी हमर की पनियो फाटि गेलै, कैला गम गम करी ने। आहा खुश भऽ जेतै भौजी। भौजी अरे सार पर जोर से देखले भौजी। ओए और अर्जुन छियै। देखियो कते गम की है। आहा गम्मा के चप्पल जूता के तऽ गम्मा के रही। लूना पेनू ना। पेने छी धर धर धर। आ यहाँ हमर कते ख्याल रखी छी। रखी छी ना। तऽ एगो बात, कोई आयल छल तऽ ओकर सामान तऽ नहीं ले लिया? नहीं ले लियो ओकर सामान, अहाँके हम फोन पर सब बात तऽ कहिए देलियै। हाँ से तऽ कहलियै, लेकिन ओकर सामान तऽ नहीं ले लिया ने? नहीं नहीं ले लिया। कोई फुटायल छल क्यों ना कहाँ पलिया लोको जे बुढ़िया मौगी सब ओढ़ी से उ हम लेतियै। आई के मतलब निक लके आयल रहती तऽ लऽ लेतियै? नहीं नहीं, ओकरा हाथ से केना लेती जब अहाँ हमरा सब चीज आनि दै छी, जैकेट आनि देली, जूता आनि देली, तऽ ओकरा हाथ से केना आरो लेबै? कुछ? आरो हे। हाँ। एकटा कमर नहीं है, बड़ी पतरका कमर ओढ़ी छियै, एकटा कमर जे आनि देती। भैया विदेश से नहीं पठा देने से? कोई फुटा अपने ओढ़े थोड़े चारि चारिटा हमरा लग केला पठा देते हमरा पर ध्यान थोड़े है ओकरा अहाँके हवा हमरा पर ध्यान ता किन दू ना ए हाँ कैला ने जब अहाँ के घर वाला नहीं किन दै है तो हम छी ने भऽ गेलै हाँ तऽ जान अर्जुन किन कर लेने आबा नीक वाला लेब के अहाँके टोपिए कलर खेल लेब बड़ चिकन कलर हम एडवांस लिए पड़ती भौजी सैलरी एडवांस तऽ की भऽ गेल एते जाड़ में हम एकटा पतर का ओढ़ के सुतै छी से बड़ चिकन ठीक है नहीं कोनो बात भौजी सार के चोरी डकैती कऽ लेबै लेकिन अहाँ लागी कमर आनि देब होते लके चोरी डकैती नहीं करब अपने ढवा से किन मजाक के केलियो होते जान आ मोमो ले लेब एक प्लेट आय एक प्लेट मोमो ले लेब मटन लेब कि चिकन लेब कि चिली लेब कोन वाला लेब मटन मटन वाला मटन एक प्लेट मोमो हाँ। एगो कमर हाँ। आरो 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 नहीं कुछ आब कुछ आ जूस नहीं लेब अते ठंडा में हाँ जान बड़े दूध ल लेब 1 लीटर गरमा के पी लेबै होते होते जा होते अभी ते आन दो हाँ जाओ आनि दूगा जा साँझ में आनि देब तऽ नहीं होत केना बजै छै अर्जुन साँझ में केना के आनि देबै साँझ तक ले जे जरा के मरि जेबी तब रे तऽ केहन बात बजी हमरा रहिते अहाँके रुइयो भगनी हम होइ देब नहीं होते हमरा पूरा विश्वास है तऽ जल्दी हम भीते उड़ि के जाइ छी उड़ि के लऽ जाओ जल्दी एते नीक है अर्जुन माँ एते दिन से नियारी छलियै कीनती आ के कीन के देतै के कीन के देतै सोचै छलियै हमरा लग कहूँ ढौआ नहीं है ढौआ तऽ अटने नहीं अटे हमरा घर में लेकिन कैला अपन खर्चा करू जब खर्चा करऽ वाला सब टोला में एते है तऽ आब कमरो लऽ कऽ अतै सर हमर मुंह थोड़ बुझाया नहीं नीक की ताहि दुआरे हमर बोली लवली भौजी के आय तोरा मन में की हो आय तोरा मन में हो कथी हो हमरा मन में कहाँ कथू नहीं कथू हो जब तोरा मन में नहीं कथू हो त लवली भौजी के केला गेल छलो पलिया दिया हमरा कहने छलै गेल छलो कि नहीं गेल छलो हाँ गेल छै लेकिन नहीं लेलकै हम चलि एलियै जा भैया हम सब चीज पूर्ति करे वाला छिते छी तो तू के होइ छा बीच में आबे वाला हो ए तूहे जैकेट किन देलही नहीं तोहर बाव देख ला भैया सुहर दे मुहे कहै छियो कुछो मांगे हो तो तू कह नहीं है कबाब में जे हड्डी बनबा तो सीधे शिक्षा निकालबा कनपट्टा में दागि देबो से बुझला तू निमन लेखा चीनी छा कि हम केहन छी हम बड़ नीक छी तऽ बड़ खराबो छी भाई गलती भऽ गेल आइ दिन से हमरा नहीं चलल बुझल कि तूहे दै छी गलती भऽ गेल गलती भऽ गेल भाई रे आइ तऽ था चलि गेलो ने हाँ हाँ अगिला बेजी से एना नहीं होइके चाही ओना हमर मुंह नहीं हमर ई चलतो सीधा ठीक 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 से हम कहाल छलियो तोरे ला अरे सार एहि के मतलब लवली भौजी के ई सार सारा सामान कीन के दे है ताहि दुआरे हमर पलिया एते नीक ओकरा बुढ़िया मौगी ओढ़े से बुझाइ है अच्छा कोनो बात नहीं जो सार हे राम बिना जियब कोना जियब कोना काका प्रणाम खुश रह बुआ आ कहलिए काका तोर बेटा घरे नहीं हाँ नहि ओहने गेलै घूमऽ एकटा बात कहिए काका कह ना बुआ तोहर बेटा लबका लबका जैकेट किन के लवली कनिया के दै ह कहाँ है ओहि छोरा ला पाइ हम्म? तोरा ठकै ह ओकरा लग पाइ बहुते ह कमाइ ह त से लबै ह आ सीधे जैकेट और किन किन के दै ह ए सही बात कहै छी बौआ एकदम अपन शपथ कहै छियै अपन शपथ कहै छियै काका रे ओकरा तऽ हम 2 दिना से खुशामद करै छियै कथी के जैकेट कीन दिए देखै छियै एके गो फथी में वाह बाप पर कथी के चिंता चिंता तऽ है प्यार पर अच्छा ठीके है हम ओकरा ढल्ला उड़ा देबै छोरा के भने कहि देला हमर नाम नहीं कहिया काका एहि बीच में हमरा नहीं फंसैया बुझला ने अच्छा नहीं कहब जे हमरा रूपचंद में एना एना कह लगत तोहर बेटा हमरा कहै छल कनपट्टी में भिरा देबो उड़ा देबो बोलू तोरा कहै छल? हाँ ओकरा से हमरा डर लगे हम ओकरा से हट कर रहै छी हम केला जाऊ हन जेना हम बनौ हन देखी तऽ जे हम जन्म देने छी ओकरा हमरा लागी कुछो होबे नहीं करे आ दोसर के लागी सएह बुझ तू हम जाइ छियै अच्छा ठीके है जो ई छोरा तऽ हमरा बुझा झूठ तऽ नहीं बजै है अच्छा ठीके है अबै है ना अर्जुनवा तऽ पूछै छी ओकरा से पेटुआ अपन काटि काटि जकरा पोसलियै उहो बेटा भेलै बिरानु रमा हे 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 हमर बेटा एते जल्दी बिरान नहि भऽ सकैए हमरा बुझाय रुपचनमा जे कुछो कुछो दिमागमे हमरा भरि देलक। अच्छा ठीके है, अबै है ने अर्जुनवा तऽ ओकरा पुछबै। अरे सहिएमे कनिया बुढ़ियाके जैकेट दै छियै? सार तहन टोटले दाम सब कहै छलै कमर के। हमरा घरमे तऽ छिते है कमर, लवके वाला दऽ दै छी। अरे सार, ई लवका कमर लऽ कऽ कतऽ गेलै? हे, हमरा बुझा रूपचंद जे जे बात कहलक हँ, ई बात कतौ ने कतौ हमरा बुझाइए सही। ई सार लऽ कतऽ जाइए, देखै छियै। भौजी, भौजी, लवली भौजी। ये चल लिया, बाप रे बाप, तो सुन कमरिया। हाँ। कते में देलक? 6000 में। 6000 में? बहुत तो सुत में। नीक तऽ लागल ना? बड नीक। जार तऽ नहि लागत कनिको? कोन कोन कोन, एहिमे जार केना लगतै? अरे सार, बाप के लागी चिंते नहीं आ देखी मौगी के लागी कते चिंता है छड़ा के। भौजी, आय। हम एतबे चाहै छी कि भने हम हमर बाप जार में जरा के मरि जाओ। जाऊ। लेकिन अरे सार, हे बोले बाप मर जाता, ओकरे बाप के बाप कही हैं। सार कथी दलिया तो ये लिया। हे, दिमाग नहीं लग रहा? तोरा लाज बीच नहीं है तो एको राती हैं? केला का हमरा बेटा से सामान ढोबै है? ए तो एकर बेटा हमरा पर लुटबै है तऽ हम लुटै छियै। है, ओकरा दिमाग है, उ त धिया पुता है आ तो धिया पुता से केना ठके जा? तऽ ठका वाला बच्चे है तऽ ठकतै ने। लुएरू नहि लगा के। दिया। आ धरू ना, राखु। दहाना सब जाके तो दा दलिया। है, भौजी के जार लगी है। दा दिया। लुया लु लु। बुआ, आइ बुआ। से हम कुछो नहीं लेबै अहाँके, बुझलियै? अहाँके बाप के करे जे कटे हम। हाँ, करेजा नहीं करत वो सर के, हमरा बा फिकिर नहीं आ तोरा पर एकदम फिदा भ गेल छो। हे, जे से आइल नहीं बाजत, हम कहि देली। हम जे से नहीं बजै छियै। कमर दला। हाँ, दऽ देलियै। जैकेट रखो। ये जैकेट हमर हबा। ए, लु लु। जय सुन। आ मार दबो जे कह दै छियै। हे, यहन के बिना जैकेट जैकेट के। साइकेट हम नहीं लै छी। लथ अपन जैकेट आ साइकेट, बुझला के? लथ लथ, जब भाभो के छुअल वाला पहनतै तऽ लथ पहनत। पकड़ा। हमरा कह दै छो कि ओकरा दला। लू लू, जाओ, नहीं लेबे हम, जाओ, निकलो थोड़ा दूरा पर से। अखने केना करै छै? कहै छलो नहीं है, नहीं है, अखने केना कॉल के दऽ देला? हाँ तऽ निकलो ना, दऽ देली कि नहीं? निकल। बेटा अपने हम एक चल। नंबर के। चल ना। ई रास्ता। चली छी हम। चल ना। बेसी होशियार सब हब। अपन बेटा बिगड़ से देखबे ने करिया, कनिका कड़ा से जे बजलिया तऽ सामान लऽ कऽ अपन चलि गेलै। चारि गो लोक जनितै तऽ हमर मर्दबा के सब कहि दितै, हमर मर्दबा हमरा कथी कहतै? एहन ठक बुद्धि नहि रखबै, केकरो बाल बच्चा से ठकि लेबै, काल्हि के दिन में जाकऽ फंसा देत तब ना बाबा ना।